मम्मी गे बाप कहाँ? बाबू हाँ। बापू गेलो कनी काम से बाहर। कतऽ गेलिया? कोन काम से गेलिया? रे, से बात हमरा नहीं था हब, कहलक के जनकपुर जाइ छी काम खोज। काम खोज नहीं, काम कर गेल हबा दीदी, अहाँ तऽ घर में छी बा। कथी बात बजै कतऽ छी? गेलिया काम कर? ओ मोटकी मौगी जगह जगह के बाप को से फंसल हबा, तकर मसरी काढ़ै हबा कना जनकपुर गेल है आ दुनू बैठ के बतिया है कथी कथी दुनू भीला गांव घर वाला है जनकपुर में खुलल से में बोलो जाब खाए लगी से सब हम सुन ले कान से। साचा कहै छी काकी? खेत रे मोटकी के जाओ ना खन तो होती ओते देखा दुम धुमा दे बाप के। तरकारी के पहिना कहाँ है? आ ये यहाँ कोन ध्यान दे छी दीदी? ये कनिया हमरा कहलक या कि हम जनकपुर जाइ छी काम से, काम भ जतौ तब कहबौ, अभी तक तोरा उ बात नहीं कहबौ, हम के जान गेलियै। हाँ ओकर मौसी जमे उ खाइ रहलियै तऽ तब आयत तब अहाँके कह गे बाउ के कामे नहि भेटलै या तऽ ढौआ कतौ से तोरा दियौ, अहाँ तऽ छी मूर्ख, हमरा सबके साँझ रहते ना तऽ ये फांस लऽ कऽ थपेट देती गर्दन। हे कनिया जेकरा पर बीती है से जानी छपटे है कि कथी करी से हमरा बड़ टेंशन होए। देखी त एक तो छोट बेटा है ओकरा पर कथी बीतित होते है? कथी बीते बापे नहीं सोचे है त बेटा कथी सोचते? सीधा बात है, बेटा ओहने बनते मौगी लऽ कऽ घूमते, जब बाप मता रहते बिगड़ल त बेटा बेटी क्यों रहते संस्कार ही। हे कनिया ये नानी बजो कोन जगह करब चल तक। हे कोन जगह कथी एना के जे बड़का सड़क पर जाइ छियै आ खत्ता के बगल में खेत हब मोटकी के, उहे खेत में हब आ मार किन के उखाड़ के हाथ फुला लेने बजा ना। काम धंधा छोड़ दू हम। हे जाओ हमर नाम निकाहबै यै, नहीं तो हमरो जरा भैया झगड़ा करैया त अब ढिमकी कन्या जरा दीदी जरा हमरा बड़ मिलान हब, नहीं तो ओनियो के रिलेशन हमरा खराब भ जात, ये के मिलान हमरा ओ दीदी से बड़ फायदा है। सुनू ना। कदे ई नहीं उखाड़ू, हमरा हाथ में बड़ी कुछ के दर्द उखड़ गेल, दबा दू ना। लो तोरी के कनी उखाड़ लिया नहीं ऐसा, कम से कम ये कोपा ही त लगाओ, लाओ दिमाग खराब करै छी। आ कैला रे छै झूठो के नौटंकी करैत आय, ही ई गट्टा मारे दुखाइया नहीं एना नोचलिए से। हाँ फूल गेल है। त भोरे से फोन करै छलियै त अइलियै है ला नहीं, प्यार तो करबे नहीं करै छै हमरा से कनिको। मैंने प्यार तुम्ही से किया है, मैंने दिल भी तुम्ही को दिया है, अब चाहे जो हो जाए। ओ वाओ हो, चोट लगे है ऐसा। हम प्यार करऽ चाहलियै। ई मायरे का प्यार है। नहीं फिल्म सब में नहीं करत यन्ना यन्ना से। मना नहीं करू। दबाऊ ना गयू ना कोनो अच्छा गीत। या सारा धरा के तू भुला जइबू भैंसी हो। भाग कर ही बा हट उखाड़ तू, बुझली तू केहन छ से। चोरी के गीत गायब ताबे बाप जिंदगी में बुझाई गीत कहियो ने छ सुन। चोट लगे है दूध तोरी बाला में। सर यह निकलत हमर बाप भी हमरा मालूम नहीं छल, ऐसे आर के अही ढट्टा से कपार नहीं जे फाड़ देली त हमरो नाम नहीं गोली। चल हमारी अधूरी कहानी। ओए अधूरी कहानी वो। अरे बेटा छोड़ ना काली वाला कदी है बउआ के बाव के जन ने काम कराबे जइमे। बउआ बाव के जन हमरा नहीं मालूम। छोड़ ना दूध तोरी के हमरा सिखबी छे रिया पुता हमरा कैला कथी भेलौ? कथी नहीं भेलै तो चला दे घरे। हैं जन ने खटाल अभी तक केना अहाँ के बर्बादी कहै छी चुप चला घरे। देखी दे रुक के ना उखाड़ दै छियै अब जन में। सारी उ जन है मोर की जना। जनकपुर में बड़का ऑफिस में काम कर रुक ना रुक ना ओइ के मार पहिले हमरा काम के मार, हम जन के काम करी है। यो बचाओ ना बाबू। मैदान करे आयल छली त कल के उखाड़ दिया कने मैदान अभी है 10 गो रंग बस अभी है 10 गो रंग बस। पहले एकरा घर ला चल, एकरा मार तू ओकरा घरे लगा चला घरे। दोसर के खाय के फुसला में बर बना के दी के मन हौ बेसी काम करबा के शौक हौ त जोरा दोसर छड़ा मर जाला हमरे साल सुझाय हौ बचिया ही हो बाऊ हे my God गोदिया गोय डर सरका देल कहियो बाऊ हो बाऊ हो अब नै छोड़बौ सौतीन ना बेटा ओकरा काम क देलियै त हमरो क देतै। हाँ कह दे ने ये बैठा ना 2 मिनट मारते रे। कैला वाला खिसियाइ छै र। 2 मिनट मारते रे। देखी त, देखी त। कह देती काम बाबू। कथी क नहीं काजू कह देते। छोड़ ना, देखी त। पेट तोहर बहुत बड़का भऽ गेलो। ए, देखी छी, छोड़ ना। छोड़ दी छियो 1 मिनट। देखी छी केना करे है, मारबो हम, कह दे छौ, मार पीटे तू त। मार की वाला मार भी ही मार ही त बन बढ़िया से एकर चार बस्ता कर खुल के नहीं भागे। गई पेट कसाई ना, देख देख। रे। मर्दाना ने बन कुत्ता बनो। हमर बस जे चलते नहीं तो चाय पे देते मार देते। यहाँ साय से हम बगैर साय के रह साय देते। आने मार की वाला तो हम कते निक से बजलिए वो कहलुआ जो काम कर ऐसे त कटहर का तरका दो। अब तोरा कटहर खाओ। एकर बात सही सही के बहुत दिन रह गेलै। कथी तो करो चाही तो कथी तो? रे, वो नि माझारा फिर जाय चलिए ना। तो फेर बात बढ़ले जा। कथी कहलो? घरे बाजार जाइ छी ने जनकपुर। काम खोजा। त जाय चलिए त उ बजा लेलकै या। ए, कथी तोहर बहू हौ? तू ओकरा से बियाह करबिही? तू ओकरा संग रहबिही? कह, करबी? हमरा काल्हि घुमा कथी कहलो तो बेटा, आब जे रहबो का तो तो आब तू हमरा मारिए। आब तो कथी करियो बोला? बज ना। काटि दियो गर्दन। हे बेटा हे, आब गलती नहीं तो ए बारी लास्ट गलती भो गेल। आब तो लास्ट मौका कह दिए, कोनो मौका नहीं देबू गई। एकरा बांध, एकरा बांध के छोड़ दे। छोड़ ना, देख। बांध एकरा। उल्टा बांध बांध जे रहतै ई। गई, छोड़ ना, देखै आ गई, देख हाथ कसाइल हन। मर जा। मर जो अपना बोल ना। बेटा के हम ही पोस पाल लेबै। ले चल, भनसा करब चल आ नीक से तोरा आगू में खाबो आ तोरा जी दाबि देबो। गई, खोल ना, आब नहीं गलती करबो। अब कोनो गलती करा चाहे नहीं करा, तो नहीं खोलबा। खोल ना। हे बजबे, गरम पानी दे के ढार देबो। बेटा रे बेटा। फेन बेटा मुंह से निकाली जबान। तोर बेटा हम छियो हैं? खोल ना, खोल ना, कहै छु ना, आब नहीं गलती करबो, आब गलती नहीं देखे खोलबो। त नहीं खोलबो तो गलती करा चाहे नहीं करा। हां। आब दोबारा गलती देखे ना त हमरा काटि दिए। ले खोल, खोल ना। जरूर। नहीं खोलबो, कल चो चुप जान रहा बनाइल कुत्ता जी का। कान में रुइया धर ले, ओकरा बजतै। उ कुत्ता है, भटते रहत। नहीं खोलबी गाय? ना। रसीलिया। हाय रे, काट दिया। अब। काट दिया। ओ बाबू, कौन गलती कर लेली? की गलती कैला है? बाबा। खा हो दो। ए सार, करू लागत हमरा, देख देख। नहीं। ओ बाबू बाबू, राज। का? आ कहूँ धोखा से गुजरी तो सार टकला फांक देबू हम, जरा कदीमा के फांगी दे। हमरा भंगबा टकला हैं? हमरा भंगबा? खोल, खोल, आप नहीं गलती करबू गई। नहीं, तोरा नहीं खोलबो। तोरो नहीं माया। खोली है। देखी जी, देखी जी, सार के बेटी, तोरो नहीं माया ए रे। बांधले रहत तू, चल। तही आप जे हल्ला कैला नहीं एको सब तो मार देबो तोरा हम। बाबू, कौन पाप कर लेली? समझने रहे बेटा, लेकिन बेटा के बात नहीं समझ ली। सोचली सर एक बीता के जोत कथी करत, लेकिन दुनू मिल के बांध देलक। एहिमे हमरा जोरे नहीं पुंगैया। ओ बाबू, एहन हालत में जे फोन करते तऽ केना कर जेबै? ओ बाबू, एहनो हालत में अंडे के बात सोचाइए नहीं सोचे पड़ते। मौगी मरू जरू, ओकरे चलते हम घर से बेघर भऽ जाए। कते नीक हमर घर फैमिली है, बउआ बेटा गई। खोल देना, आपने गलती करबो। नहीं खोल तो। कथी भेलो मम्मी? कैला कुहरै छी? चुप ले। ओ खैस उस पड़लियै गई? हाँ, खस पड़लियै। गई माय गई। कोई एकर हाथ ना बनी, हमरा तऽ कुछो नहीं फुराइया कि हम तऽ बदला लिये पड़तै। गई, कथी कहै छियै? कल ही बा भगले टाइम नहीं भेलो तोरा जनकपुर जाय के, जो ना। जनकपुर जेबी? तोरा कथी कहै छौ माय? कोनो तकलीफ भेलो कथी? हाँ, तकलीफ भेल गा। कथी के? लथी के। अपन काम से मतलब रखते छियै नहीं, फालतू में चटनी आया है दीदी। हटिया बैठबे कर की कथी भेला? नहीं कुछ, झूठरी बाजू। एगो के बांध के मारी घर में आ यहाँ के कहा ना खेत में खूब मार लगो। हाँ। भेलै काकिया? के बड मार मार लगो। बड मार के? गोली के मार दे। कौन साउथ इंडियन बात कहलक? हमरा कोनी मार लगो। ए यार, तो चप्पल के निशान हुआ ने हवा के बात बजै छी। चप्पल के निशान बच्चा सब फुटबॉल खेलै छलैया तऽ उड़ि के एलै ये लैके। काकी हम सही में कहै छी एकरा मारने है के पूरी छलै एना एना के हम पूछै छी तऽ हमरा नहि कहै है ये केना के कहत अहाँके बेटा छियै तऽ लाज नहि होती अहाँ ला बाजऽ में हे धिया पुता लए नहि बाजू ने कथी कहतै भा अहाँके तऽ अपने दिमाग नहीं हब सोन सन बेटा हब तऽ कैला दोसर बजा छी अहाँ ओना करऽ लगी आय आ कुछ दिन में यह के अपने घर वाला आयत सोन सनक घर वाला हब हीरा सन बेटा हब आ तब अहाँ एहि चक्कर सब में जब पड़ै छी से अहाँके अपने नीक लगै हब आँय? कनिया टोल गे। समाज के लोग हंसत नहीं उ बात छोड़ ना केना कऽ उ हमर होतै से तू कह ना खाली नहीं हम कहब कैला हम कहब ओकरो घर फूटा अहूँ के घर फूटा ओकरो एगो बेटा अहूँ के एगो बेटा आ बीच में दू कोई मिलकर गेम खेलबै आँय बे ओने धंधा करै छी मतलब के नहीं समझाबै छियै काकी। कोई गोली के बाप जाना के मतलब हाँ बहुते समझाबै छियै कहै छी ओहन काम नहि कर तब एकरा ढाई लोग के मारै की आ हम पूछैत रहै छी तऽ हमरा नहि कहै काकी ये कतौ पूछि देलियै एकरासँ तऽ हमरा जनकपुर पठा दे हाइल सनी देखी आये तऽ। कनिया ओही कहू तऽ ओकरा हम बाल बच्चा के दुख सुनाई आय जान बन ना खटै छलैया मन मिल गेल छल ग आये तऽ मन जे मिल जतै तऽ दुनिया में कोनो जानत तऽ मने मिल जतै हैं आ बेटा के पठा दै छै अपना रहै छै दोसर के साई पर ऐश कर देबै बेसी क्लोज छलै भऽ गेल तऽ याब कलोज के कनिका दूर कऽ दियौ डिस्टेंट मेंटेन करू बुझलियै आ नहि तऽ ओकर बेटा हाथ हथियार जे उठा लेत ने तऽ सब खानदान के काट कुट कऽ देत बुझलियै कि नहि बड़ बिगड़ल ह कथी करू कनिया हे गाँव में रहबै तऽ ओकरा पर तऽ मन जेबे करतै ओकर बेटा से चाट मारलक कन पट्टा झूल कऽ देलको अभी एके चाट मारलक आ बेसी जे ओकरा जरे रहबै ना तऽ अहाँके देह फोड़ि देत आ सीधे पोस्टमार्टम लए पठा देत बुझलियै ऐसा बनिया ई छौड़ा जनकपुर में पढ़बे करी रूम लेने की आदमी अहूँ चल जा जनकपुर में कोनो अहाँके साई हब कोनो से नहीं जायब गाँव छोड़ कऽ सेहे बात ठीके कहै छौ कनिया जहिया एते मर्दबा तहिया अयबै तहिया गाँव ने चलि आयब। नहि बनबै ओते ढिठगर ढिठगर बनला से दुनिया अन्हार होइ है आरो तो ना सामान सब दो धर के बैग ले मसाला बुक ले धऽ लिए धरै छी चलू। जल्दी ए रुकू ना रुकू ना बेसी मार लगै दीदी ये केर चलती है डार को ओए मर्दबो भैयो के ओकर बेटा पानी देने टाट बचा कनिका देखलिए भगलिए सुगे आ मार पहिना से ओकर बहू के छोड़ देली ओहिसँ बढ़िया दुनू के दूर रहू नहीं अही के दुख नहीं ओकरे दुख समाज में गंदगी नहीं फैलाओ हम से दिमाग दी धिया पुता है कहियो पीठ खिसना चकुया मार देता जाने से चलि जाए आजकल एगो छोड़ के जाइए भोग देता यहाँ के कमरिया भोग देता नहीं तो मार के